अखन जे हम अहाँ साइबर क्राइमके जे बात सुनि रहल छियै, साइबर क्राइम आखिर होइत की अछि? अगर सिम्पल भाषामे कहल जाय तऽ इन्टरनेट, सामाजिक सञ्जाल या ऑनलाइनसँ रिलेटेड जते भी अपराध होइ छै, जेनाकि फेक I D बनेनाइ, रोस्ट कर वीडियो सब रोस्ट केनाइ, जेना ऑनलाइन ट्रांजेक्शनसँ व्हाट्सअप सबपर जे मैसेज अबैत रहै छै जे हम अहाँ क्लिक कऽ दैत रहै छियै, ककरो झाँसामे आबि जाइत रहै छियै, बैंक सबमे जे ऑनलाइन ट्रांजेक्शनमे पैसामे हेरफेर भऽ जाइत रहै छै, आओर फेक I D बनाकऽ गाली गलौज केनाइ, ई सब एकटा कहबै साइबर क्राइम छै। तऽ एहि सबसँ बचऽके लेल हमरा अहाँके अपने सचेत होबऽ पड़त जे पासवर्ड होइ छै, जटिल पासवर्ड राखी, हाला हाली ककरोपर भरोसा कऽ कऽ ककरो पासवर्ड नहि दी, जे विश्वसनीय वेबसाइट होइ छै ओ वेबसाइट सब प्रयोग करी। व्हाट्सएपमे, फेसबुकमे कोनो लिङ्क अबैत अछि, कोनो मैसेज अबैत अछि, तऽ ओहिपर हाला हाली विश्वास कऽ कऽ क्लिक नहि करी, किएक तऽ ओसब झाँसामे करैके लेल वा कहीँ फँसाबऽके लेल एकटा लिङ्क होइ छै, जाहिसँ फेक I D सब, I D सब हैक भऽ सकैए। बैंक अकाउंट केओ मँगैए तऽ नहि दिअ, ओ टी पी मँगैए सेहो नहि दिअ। तेँ अपन जे सबसँ बेसी सार्वजनिक वाइ फाइ होइ छै ओ तऽ नहिए यूज करू, यदि करै छी तऽ बहुत सोचि समझिकऽ करू, किएक तऽ अपन सुरक्षा अपने हाथमे अइ।